दादी फेर आबि गेलखिन। बच्चा सब कतऽ छी? नेना सब आउ, बुच्ची बौआ नेना सब आउ, नेना भुटका आउ, नुनू आउ, नुनू आउ, चुन्नू आउ, मुन्नू आउ, बुच्ची आउ, बौआ आउ, दाइ आउ, आउ सब आउ, सब जल्दी आउ, जल्दी जल्दी आबि जाउ, जल्दी एलहुँ, आबि जाउ, आबि जाउ, आबि जाउ, सब आउ, दादी लग आबि जाउ, आबि जाउ, दादी खिस्सा सुनौथिन। कथीके खिस्सा आइ सुनौथिन दादी? से करू, कहू। हम कहि दै छी अपने, किएकि अहाँ सबके तऽ नहि पता अइ कि दादी कोन खिस्सा सुनौथिन। तऽ दादी जे आइ खिस्सा सुनौथिन से छियै धोबीके गदहा। धोबियाके गदहा छियै, बुझलियै? आ सुनू, अहाँसभ ध्यानसँ सुनब खिस्सा। फेर शिक्षा छै तऽ शिक्षा तऽ बतायब, कोइ आन्सर देब, हमरा जवाब देब जाहिमे की शिक्षा अहाँ बुझलियै, की ग्रहण केलियै शिक्षा, तऽ हमरा जवाब देब ने। चलू, भोला अपन बेटाके सोमनाके सङ्गे गदहा बेचै लए जाइ छलए। भोला मतलब धोबीके नाम छलै भोला, ओकर बेटाके नाम छलै सोमना। गदहा बेचै लए जा रहल छलए। दुनू बाप बेटा गदहा सङ्गे पैरे पैरे चलि रहल छलए। जखन ओ सब बाजार बाटे जा रहल छलै, बाजार बाटे निकलि रहल छलै, तऽ कोइ कहलकै, देख कऽ बाजल, केहन छै देखियौ, जखन एकरा गदहा छै तऽ ई पैरे पैरे किया जाइ छै? ओ केहन बुड़बक छै, जहन एकरा गदहा छै तऽ पैरे पैरे किया जाइ छै? कहलकै। दोसर बाजल, हौ, दुनूमे सँ एक गोटा गदहापर बैस ने जा। तऽ ठीक छै, भोला बाजल, बाजल, ठीक कहै छह। बेटाके गदहापर बैसा देलक। बेटा जे रहै, छोट बच्चा रहै, ओकरा गदहापर के बैसा देलकै। तकर बाद आगू विदा भेल। विदा भेल, थोड़े आगू गेलाके बाद एकटा गाम पड़लै, देहात गाम पड़लै। तऽ एकटा आदमी फेर ओतऽ कहलकै, हे रौ छौड़ा, कते निर्लज छै, हे रौ छौड़ा, कते निर्लज छै से, बाप पैरे पैरे चलै छौ आ तो गदहा पर चढ़ल जाइ छै। बाप पैरे पैरे चलै, गदहा पर चढ़ल चलै छै, दूर जो छौड़ा। तऽ गामके लोकके बात सुनि भोला बेटाके उतारि देलक आ अपने चढ़ि गेल गदहापर। अपने गदहापर चढ़ि किया थोड़ेक सोचलकै नहि ठीक बात। थोड़बे बढ़ला बढ़ल छल कि एकटा मौगी भेटलै। मौगी चिचिया लगलै, ओ चिचिया उठलै, बाप रे बाप, बेटाके पैरे चलतै गे माय सब, बेटाके पैरे चलबै छै आ अपने गदहापर चढ़ल जाइए। आ धुरजो मनसा, लाज नहि होइ छौ जे बच्चाके तू पैरे चलबै छै आ अपने गदहापर चढ़ल जाइ छै? आब ओ की ओ ककरो गदहापर बैसा लहक, ओकरो बैसा लहक गदहापर। तऽ आब सोचलक ई कहि कऽ ठीके कहैए। एतबा सुनि सोमनाके सेहो गदहेपर बैसा लेलक। ओ अपन बैसले रहल आ सोमनोके कहलकै, आरो बौआ, ओकरो बैसा लेलकै। सोमनो बैस गेल गदहापर। सोचलक आब केओ किछु नहि कहत, आब कोइ किछु नहि बाजत, से सोचलक। एतबा सुनि सोमनाके से बचाइए नेने छलै ओ। तखन सोचलक आब कोइ किछु नहि कहत। फेर आगू जहाँ बढ़ल, थोड़ेक आओर आगू गेल हैत तऽ एक गोटे भेटलै। कहलकै, हौ, केहन छह, जा दूर जा, ई कमजोर गदहापर अत्याचार करै छहक किया? ओकरा पर दुनू गोटे लदल छहक, हौ, के अत्याचार करै छहक ओ बेचारा गदहापर? बस, आब ओ की करत? आब ओ तंग भऽ कऽ रस्सीसँ बाँसमे बान्हि कऽ गदहाके कन्हा पर कऽ उठा कऽ कहलकै, बौआ रौ, तहूँ एक कातसँ कहुना कऽ धर। तऽ दुनू बाप बेटा कहुना कऽ, बच्चाके नहि उठै तैयो एना एना कऽ उठबै, दुनू बाप बेटा कहुना कऽ गदहाके टङ्गलक। फेर विदा भेल। ओकर बेवकूफी पर जते लोक रहै सब हा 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 हा, ही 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 ही, ठी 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 ठी, गे भैया सब, देख केहन बुड़बक छै, गदहा छै तऽ पैरे पैरे गदहाके बान्हि कऽ टाँगि लेलकै आ अपने दुनू पैरे जाइ छै। केहन छै, सब बुड़बक ओकरा बनबऽ लगलै। आब गदहा की भेलै, गदहा हल्ला सुनि कऽ गदहा डरा गेलै, डरा गेलै, चौंकलै। ओ की केलक, खूब जोर जोरसँ पैर मारऽ लागल। पैर जे बान्हल रहै एना कऽ, एना कऽ जे बान्हल रहै, ओकरा एना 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 मारऽ लगलै गदहा। बस की भेलै कि रस्सी टूटि गेलै। ओ रस्सी जाहिसँ बन्हने रहै ओ टूटि गेलै। टूटि गेलै तऽ गदहा की भेलै, की भेलै, गदहा पुलके नीचाँ जा कऽ खसि पड़ल। बेचारा गदहा पुलके नीचाँ खसि पड़ल। आब गदहा ओतऽ तड़पि तड़पि कऽ मरि गेल। गदहा तड़पि तड़पि कऽ गदहा मरि गेल। ताहि दुआरे कहै छै जे अनकर बातपर ध्यान नहि दी, अपन जे उचित लागय से काज करी। अपने तऽ ओ ठीके कयने छलैए आ छोट गदहा रहै आ लोकसभके कहलापर करैत गेल, करैत गेल, करैत गेल। ओ बेचारा गदहा ओकर बेचय लए जाइ छलै, एकोटा पाइ नहि भेलै, गदहा मरि गेलै। ताहि दुआरे ई शिक्षा की ग्रहण केलहुँ जे अनकर गप्पपर नहि जाइ, अपन सोचसँ, सही सोचसँ काज करी, जे सही उचित होइ से काज करी। ठीक छै ने बौआ सब? चलू, हम फेर दादी औथिन, फेर एकटा खिस्सा लऽ कऽ औथिन। भऽ सकै छै देरी भऽ जाय हमरा, ताहि दुआरे कोनो बात नहि, हम बादोमे दऽ सकै छी, कनि देरियो कऽ सकै छियै, कोनो बात नहि। सब बच्चा कहियौ जय मिथिला जय मैथिली, जय मिथिला जय मैथिली। सब बच्चाके खूब खूब आशीर्वाद, खूब आशीर्वाद। नीक लागै तऽ हमरा लाइक कमेंट करब, दादीके जवाब देबनि जे की शिक्षा ग्रहण भेल तकर। आओर सबके सबके की करबै, दादी की कहै छथिन, बाय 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 बाय।